आब तऽ बाँसे रहै। हँ। बाँस जहिया से पटलै तहिया से होइते नहि छै। छत पर चलि गेल। नहि, अजुका दिनके एना देखेतुन, अजुका दिनके छत पर हँ देखेता। हँ, ठीके गप छै ई। एखन द्वितीय पहिले एख नमहर अंगना रहै तऽ देखाय, आब तऽ छत भऽ गेलै दू मंजिला सबके बगल मे। आइ सब हो गेलै चौथी चाँद कहे किसान, जाय मे चुड़िया ताय धान, दाइ कहे हमरा। आ कथी भागिन, कोन गीत अबै छलै तोरा? गीत गबियै? हँ तऽ गबहक ने तऽ याद आब लोकके कतऽसँ रहतै ई गीत? ओ कोन कथी कहै छलक है? चंदा मामा वाला गीत। की चंदा मामा दूर के पुआ पकाए से? लपकब। ओकर बाद उगहु चाँद मामा लपकब पूरी, छानि पुरकिया दलपूरी, कोइ खजरी छानै छै, खीर पड़ल कोइ रान्है छै, डाली पाती सजै छै, छोटकी बहुरिया अरिपन लिखैया, सब कोइ बैसल बैसल एतबी बजैया कि उगहु चाँद मामा लपकब। अच्छा, एकर मतलब ककरो बुझल अइ? उगहो चाँद कहै छै लपक हुनका जे आबि कऽ पूरी लपकि कऽ लऽ जाउ, एहिमे एकर पूरी के बड़ मान्यता छै। अच्छा, चंदा मामा के कहै छनि जे लपकहो। यहाँ गाम मे कम देखै छियै, हमरा सबके गाम मे बड पूरी होइ छै। अच्छे, हँ, आब एखन तऽ बहुत से पूरी गप छै। लपकि कऽ लऽ जाइ छलखिन हेँ। हँ। नहि नहि, ओहो गोल छथिन, पूरियो गोल छै। माय सब जे पुरकिया बनबै छलै, पूरी सब एक एक महीना रखै पक्की छलै। पिरिकिया एक एक महीना खाइतो छलैया ने लोक। पचतै ने आब धिया पुता केओ। आ लोक खाइतो छलैया। मैदा पहिले पहुँचै छलै आब। नाश्ता मे लोक उएह करै छलै। जाँत मे कुटि कऽ भोर मे ने ने हँ, बेसी याद तऽ मुन्ने मुन्ने मंत्र पढ़ै छै। जोरसँ मंत्र पढ़बै तखन ने लोक बुझबो करतै। सानि कऽ, सूप मे सुखा कऽ, ढेकी मे कुटि कऽ, घी मे छानि कऽ, फल मे कुटि, जाँत मे पीस कऽ। हँ, एहिबेर भेल तहन ने लोको बुझतै मंत्र। हँ। सबके मंत्र नहि ने अबै छै। एना ई पाबनि बड्ड नीक होइ छै जे सवेरमे बनाउ आ साँझमे भऽ गेल आ लपकऽ हो पुआ। सही बात छै, लोक अपन खेनाइ चालू कऽ देलक। सब चीज, हँ। हँ, इन्तजार नहि करबै छथिन भगवान। पुआ नहि मामा, पूरी। हाथ के पकड़ी ने ना कऽ अपना हाथ के बहुत दू दूटा मोबाइल। देखी देखी। हाथ मे हाथ भिड़बियौ ने। आगा आगा। भऽ गेलै। हँ, आ फेर एना कर। हँ। हँ, थै। जे बने कटतै हुनको उपास करा दियौ, जेना बड़का मामा के हर बेर उपास करब। नहि नहि। काटऽ बला के हेबाक चाही। नहि नहि। परसा पहिने लोक अथी कऽ कऽ करतै, हाथ अथी करबै तहन ने प्रसादी कऽ लेबै। रहल छथिन। मामी। आब सबक काका। अरे, पहिने हमहूँ सब फल लऽ कऽ उठ देख लेबै ने चा। हैया हैया, देखै हँ, तऽ देखबै। कहाँ छथिन मधु? की मामी, ओहि गाँव मे तऽ तुरंत देखै छै कोसी नहर, हिनका गाम मे चंदा। बाबू, गोर लगलहुँ। हँ, ई शान्ति प्रदान करै छथिन, बुझलियै? हँ, दिमागके शान्त रखै छथिन चंदा मामा। की पढ़िए? चंदा मामा दूर के, हाँ।